कथी भेलौ कथी भेलौ कथी लेबे कैला एना करै छै पॉपी त अभी हाथ लगै है बेटी गई हाथ लगतै नै त कीन क लाब दे पॉपी जिलेबी हो जिलेबी लारू पॉपी हमरा कीन जागनी गदैया गे बता छै कि गता छै ओय अखन कोन तोर बाप होतौ फोफी छानि के रखने कि हाट बेर में मिलै है देखी बेटी गई नहीं कानो हाट बेर में कीन देबो की सुनो ना हमरा कीन दे हमरा अगले कीन दे ये बोझ बन गेल हा बोझ गे my गे my बेटी गई बैठ बैठ सुन सुन ना कथी कहै छियौ अथी ना ओकर ने पठरू बच्चा नरिया खा गेल नरिया खा गेल खा अरे केना दैया गे केना हम कथी करू कुछ नहीं पुराया केहन बोझ बन के रहि गेल ससुरा में एकरा घोटा तोटा काटि के भगा देने पागल चालि पर बियाह कऽ देलियै दहेज के कारण बियाह कर के मोचरुआ बापा खाउ कार्टून की में जाय हमरा बेटी के जिंदगी बर्बाद कर देलक गे बौआ तोरा नहीं बौआ के लागल कौआ हमरा कीन दे हमरा बुझा अच्छा ठीक छै ठीक छै ठीक छै सुन या या एतऽ या हम कीन के लाबि दै छियौ या पहिले एतऽ या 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 तब या बेटी या या ये कथी भाई कहू ना हमरा तोर तोर बड़े मुस्काई छी कैला तब कहती भगवान के घर में देर है अंधेर न है यो जे के लागे अपना सब अते अथी कर छली आई उ चीज पूरा भ गेलै अहाँ माई बन गेली न यहाँ झूठ बोलै छी हमरा मन भूलबक लागी यहाँ के चीज से माई बनल छी न यो हम झूठ नहीं बजै छी हम सच्चो कहै छियै हमरा डॉक्टर कहलकिय रिपोर्टो देखा देलकिय आ एक्सरे होए उहो देखा देलकिय तब हम विश्वास केलियै अकेला न विश्वास करै छी सच्ची में माई बनवाला छी हाँ सच्चो में आई माई बनवाला छी अहाँ ओहो बकलेले छी आई माई बनबै ई कहियो न बौआ है पेट में देखियो हमरो कथी बजा गेले लेकिन एगो बात कहू चमेली बाऊ जे ई बात सुनतै त बाऊ कते खुश होतै बाऊ के सपना छलियै कि हमरा पोता ओना पोती होतै बाऊ के जाके कह देबै हो बाबू हो बाबू हो लेकिन चमेली एगो बात कहू आइ हम बहुते खुश छी मन होइए कथी से कथी कथी करिए घर में तो हमरा भगवान मुसीबत दऽ देलकै जे हमरा पुतहुआ के डर डर भटकैत रहै है भगवान कहिया मनोकामना ओ काका गर्दा केला उड़ेने छ तो बाहरी छ आ भाभी कतऽ छ अरे बौआ भाभी तोहरा भैया गेल छौ हॉस्पिटल बुझलही हौ हॉस्पिटल गेल छ ने भैया भाभी तऽ भाभी बाहर लेते आ तो बूढ़ में उ काम करै छौ उ छोड़ दह उ नहीं कर रे डेढ़बा हमरा बेटा पुतोहके तऽ भगवान दुख देने छै एहि मुसीबतमे ओ सब बौआ रहल है डर डर भटकै है हम बीचमे काम करै छी तऽ तोरा कोन तकलीफ होइ छै कहत हौ तकलीफ वाला बात नहीं है वो है लेडीज वाला काम आ तो लेडीज वाला काम करबो तऽ हेतै जेंट्स वाला काम करबो तऽ हाँ ठीक कहतो उ छोड़ दह रे घर के काम के बात जे करै छै तऽ लेडीज या मर्द वाला बात नहीं दुख समस्या के बात है बुझलियै हमरा घर में मुसीबत पड़ल छै हम अपन काम काज करै छी आ तू कोन काम जाइ से बात कर न हमरा घर के समस्या के तू छोड़ न ए काका हम कैला अयलियो से था छो अभी तऽ साउन चलि एलै सब जाइ बोलबाम तो हमहूँ ग्रुप बनेलियै बुझलो तऽ हम कहलियै तेलचट्टा काका दूरा पर जाइ छियै तेलचट्टो काकाके कहि देबै चलो बोलबाम जेबहो बससँ जाइ छियै अच्छा बस केने छी हाँ बस मन तऽ हमरो करे जाइके लेकिन भगवानसँ हम छी प्रार्थना कयने कि जहिया हमरा घरमे पोता पोती हेतै तकर बादे भगवानके दरबारमे जेबै हाजिर लगबऽ ताहि दुआरे अखन हम नहि जेबै बौआ तऽ नहि जेबहो नहि तऽ ला जाइ छी दोसरके खोजऽ ला नीकसँ काम कर जाओ हे भोला बाबा सबके बोलबै छौ सबके सपना पूरा कऽ देलहो तखन नहि हमर सपना कहिया पूरा हेतै हमरा पोता पोतीके आँखि जे देखा देबह तऽ हम पोताके लऽ कऽ अयबौ तोरा मन्दिरमे ओहिए मूड़न करेबौ हे भगवान हे भोला बाबा दैया गई रुक ना जा पागली गे माय गे माय और रुक ना कनी हौ रुक ना गे गे बेटी गे रुक ना गे देखी त कत भागै छ दौड़ते दौड़ते परेशान भ गेली ये त या सब बैठ खा हम अपन ससुरा जेबै हम अपन साला ससुरा या के रखतौ तोरा ये पगलनी चाइल पर तोरा आय ससुरा में के तोरा भगा देने हौ नोक झोटा काट के लोलही आ कुत्ता बचल नहीं है पशु बचल नहीं है हम जाबा ये बेटी हमर बात बुझ ना हे चल घर हम तोरा से नहीं जेबो तू हमरा ठगि लेले उल्लू बना देली खाली फोपी किन देबो घर में भात खिया देली कुआरिया बुढ़ा गे बेटी गे बाबू गे बच्चा हमर गे कैला एना करै छै देखी त नया नवेली दुल्हन जी का ई चुंदरी ओढ़ि के भगै छै लोक हँसैया गे बेटी चल ना घरे जे तोरा हम हट बेर में किन देबो फोपी बेटी ए तोरा ना तोर कोन बेटी छ तोर कोन बेटी हम तोर बेटी नहीं छु तू आराम नहीं छी नहीं छु हमरा जे फोपी किन देता जिलेबी किन देता लाडू किन देता ना ओकरे ले छु रुक ना गे बेटी कत भागल जाइ छै गे बेटी गे दैया गे रुक ना गे पाथल बेटी चोट लागत गे पगला गे वना नहीं भागना गे माय गे दया गे दैया गे दीदी बेटी बेटी रुक रुक बेटी चल त चल त हम नहीं जाएंगे केना कऽ हमरा कपार में सटि गेल हे चल आलोक पुलिस ए हमरा ना पारन कर के ले जाय छै उठ ना बेटी साउथ फोपी फोपी वाला है हरू कहाँ फोपी वाला बाप बाबू हो बाप चल ले बेटा हाँ चल लिए रुका पटियान जी पटिया आना आना जल्दी आना रौदा में लिए जल्दी लावा ना हो रुक ना बेटा लब ये लावा बिचवा पीछा बढ़िया झाड़ के गड्ढा लागल छै बैठा कन्या बैठो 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 बैठा बाबू बैठो कहलियो बेटा डॉक्टर की कहलकौ बाबू आइ हम बहुते खुश छियै बुझला आ ई बात जे तोरा कहबो तो तू तो पागले भऽ जेबो खुशी से केहन बात बजै छै बेटा रे नीक बात सुनऽ के लागी तऽ कान तरसैया की कहलकै डॉक्टर कनिया के बौआ छै हो बाप हो तू बाबा बनि गेला हम बाप बनि गेली हो हाँ आब हमरा नाटक के मन करे हम दादा बनि गेली बाबा बनि गेली सुन बेटा कह ना आब जे है पूरा गांव मिठाई बाँटबै बुझली कि ने केला लोक सब बट्टा ना मारै छल हमरा कहै छलै पोता पोतीके कहियो आँखि नहि देखबह महादेव सुनि लेलकै। आब एकटा काम कर बेटा, आब कनियाके कोनो काम नहि करतै, पूरे काम अपना दुनू बापके करब, आराम करतै। आ बौआ जहिया होतै तहिया डीजे बजा कऽ केना नाचबह, एकदम गला से बजा दुनू बाप बेटा नाचब, बुझली कि ने। तऽ अपना साउसके मँगबियै समझी नाचब रे बेटा। देखियो ना बाबा कते खुश है केना नाचिए बाऊ के फेस पर। तहिया से हम कहियो नहीं अते खुशी देखने चली, लेकिन आई बुढ़बा पूरे खुशी से नाच रहा। आ सुन बेटा, कह ना घर में तू खाना बना देना, तू जो खो दुनू प्राणी आ लोग सब के मिठाई बांटत, बड़ लोग सब ताना मारने छल हमरा होते होते। आ एकटा बात दिमाग में पूरा तरीका से सेट कर ले, आज के बाद कन्या के कोनो भारी भरकम काम नहीं कर दिए, एकदम आराम से खाली पलंगड़ी पर रहते, टाइम टाइम पर खाना पानी सब दी है होते होते। घर के भीतर के काम तू करिए, बाहर के खेती पाती वाला काम हम करब। बुढ़ारी में देखी आप तोर बाप के जलवा, मिठाई बांट दे पहले हमरा। देखियो तो बाप कते खुश है। और दिल्ली चलो खाना खाए, चलो चलो दवाइयो खाए के आके चलो। पगल भी नहीं चल, आधा किलो मिठाई फेंक के जियान कर दिलकै, सौंसे गौआ के बाँट देलियै आब देखै छियै चढ़ियो चाचर में कोई हेतै नहि तऽ ओकरा दऽ देबै मिठाई, खुशीके खबर छै नहि। आ सुनू दोकान पर जायब तब हुलबुल हुलबुल नहीं करब, जे जे लेब से कीनब। कथी सब लेबै? फोफी, हाँ, अथी सन पापड़ी, हाँ, झुनझुना, हाँ, अथी ट्रक, आरो आरो चॉकलेट। कै चक्का वाला ट्रक लेबै? के चक्का वाला? हाँ, 20 चक्का वाला। हुर हुर के भागित रहे बहुते नहीं, अथी माटि सब लौट के से वाला। हाँ। ठीक है, तोरो देबो अथी चॉकलेट झुनझुना। अच्छा ठीक है, झुनझुन ये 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 बिजली बिजली ट्रक फेर नहीं किन देब, ट्रक नहीं किन देब, रुको किन देब, रुको। हमरा ना ओइ दिन अपना अंगना नहीं आयल रहे, ये हमरा नंगुरुआ पिरुआ वाला मिठाई देने रहे, आ मारनो रे बहुत भ गेलै। आब समझा दै छै, आब नहीं मारती किया। मेहमान एना है कि हमरा कनिया के पुतौआ के पेट में बौआ रहे, खुशी के मारे मिठाई बांटिए, आइली मिठाई देब नहीं, बड्डे मारलक मिठाइयो फेंक देलक। है मार दे, मार तो नहीं, तू भागी छै एना जेना चोरी करके भागी छौ। जब तू बुझी छौ दिमाग के पैदल आदमी है तो रुक जाए चाही नहीं। है मेहमान अहूँ तेहने छियै, पागल जे रहैत रहैत अहूँके दिमाग घुसेल गेल है। कते थोड़ छै, हुलका दू या के बाजी हुलका देब तो सब पाकल देब, दाढ़ी सब उखाड़ देब। मेहमान गोर लगै छी, ई मिठाई लिए दऽ दिअ, ले ले आधा। ऐ देखी देखी नहीं लेब तोर मिठाई, कहि लेब तोर मिठाई फेंक देल कल भेल ने, ए छोड़ दिउ ना, जा भागा। हमरा दिस ताके घूर घूर का जना हम ओकर घर बारी छियै ते ने। छोड़ दिउ, पागल है, एक नंबर के पागल है, छोड़ दिउ। हम ना चल ना नहीं किन देबे, चलू ना किन दै छी। कोना गेली तो भैया छी दिमाग नहीं कि आँखो नहीं कत। हमरे दिमाग में है, हमरे दिमाग में है हमरा तोरा। हाँ, दिमाग नहीं हमरा। घास काटे चलू हम गाय भैंस चराए गहूं के खेत में सजनी। ओ पोठिया भैया कथी रे, बड़ा खुशी लगे छौ भैया। हौ तू हॉस्पिटल गेल छलो भाभी के लऽ कऽ तऽ डॉक्टर कथी कहलको ग? रे भाई रे हॉस्पिटल गेल छलियो ने तोर भाभी के लऽ के, आ तोर भाभी के चेक उ करा देलियो ने, तऽ डॉक्टर कथी कहलके था रे हम ने आ बाप बनि गेलियै बुझलिए, आ तू काका बनि गेले। भैया ओते खुशी वाला बात छौ, तऽ मिठाई लऽ के तू कहाँ लागा? देखी भाई मिठाई लऽ के एहि दुआरे नहि लियो, अभी हम चौक पर नहीं गेल छलियो, आ चौक पर जेबो ने तो गोलका मिठाई नहीं है, हाँ वो रसगुल्ला कहते रहे, वो हम तोरा खिया देबो बुझलिए। अभी हम जाइ छी कनी। आ एगो बात कहै छियो, आब तऽ दूरा पर डीजबो बजतै नी हम भैया? डीजे रे डीजे रे पार्टी उटी सब होते, कैला टेंशन लै छै, एगो के बजा में दूगो खसी हम कटबै ओइ दिना। आ भैया हौ तऽ छठियार हेतो तो भाभी के तो बहिनो हेतो ना? बहिन सब हेतो, ओकर पूरे खानदाने हेतै। ले ना भाई हम जाइ छी, हम लाइन मारबे। ये हां लाइन मारिया सार नहीं त मुंह पहिने देख ले, जा जे काम से जाइ छले ओइ काम से, लेकिन रसगुल्ला खेबो तोरा, टेंशन नहीं ले। वाह रे पटिया रे, रे पटिया रे बेटा ये नहीं आ रे। बाप कथी भेल, कथी भेल हौ? रे मार देलको, मार देलको कैला? कुत्ता जी का हक बिचा के कथी कर देलको रे? रे पोटाहट की पोटी ते खुशी में गली गांव में लड्डू बाटा मुंगबा बाटा, छौरी जो बिजली पगल भी कथी कलको? मिठाइयों के पन्नी छीट के फेंक देल गया, आ ढाई ढाई मारे छल हमरा। हो बा हो की कहो, हमहूँ गेल छली कल पर पानि भर, आ जे पानि लऽ के गेल छली ने उ पानि हमरे देह पर धऽ देलकी, हमरो भिजा देने चल। ई गाम वाली जे गाम वाली अपनो जवानी में वहिना रहे फरवार, तहिना बेटी के गुण देने कि की कने, साचो के पागल है बुढ़वा दिमाग न, उ साचो के पागल है तब ने ओना करी है। जे साँचो के पागल है झूठो के पागल है तो गाम वाली अपन बेटी के झिझिर लगा के बांधते ना कि दोसर पर छोड़ देता जटा मन तटा हुलकत रह अभी रास्ता नहीं मारे छल के कहत। एक्शन। बाबूजी तेहन बात है तो ओकरा देखै छी त रास्ता केना ने काटि लै छी अपने। सही बात कहियो कनिया। है कनिया तू कथी बजै छ, अब जे महा जाय छै तही महा उ आबै त हम केना रास्ता काटि दी। देख खाइला लाभ हम गोड़ हाथ धो के अबै छी। हो बाव अपना कल पर नहीं जइहा, उ पागल हो ने से वासत छोड़ा देलके, मिस्त्री आनि के वासत लगबा पड़तै ताले उ काकी के कल पर जा। कलो तोड़ देलकै, वासत खोल देलकै, कल नहीं तोड़ देलकै बुढ़वा तू तारो। ई गाम वाली अटे कर रहले, गाम वाली में पंचायत बजबा पड़तै एकर बेटी साफ। जा बाव के लागी खाना निकाल दियो। ठीक है ठीक है हम आबै छी एनी से। होतै। बिजली ये बेटी या बिजली गाय मेहमान या मेहमान या घर में छियै जाओ जता। आ बिजली कहाँ आए? बिजली नहीं है से बिजली घर में नहीं यहाँ दे रे नहीं के दैया तो गेले कत हमरे जोरे छले सुतल कत चल गेलै। गे माय यहाँ दे रे छल आ बीच में सब भाग गेलै। हां यहाँ के ध्यान दियक चाही नहीं। अब खाना तो खा लेलियै, अब खैनी खेबै फेर से आराम कुछ देर करबै तकर बाद जेबै खेत दिसन। बेटा चलो पठिया। हां बाव रे शर्ट कतऽ जाइ छी शर्ट पेन कर? ससुरारि जाइ छी हो। कैला? ए हमर सास न ह ओकरा मन खराब भऽ गेल तऽ ओकरे जाइ छी कनी देख। कनिया के जाइ छी? नहीं कनिया घरी रहते तू घरी रह तू रह देखियो कनिया के के देखी तो देखी तो कटी भेल जल्दी होते ला त हम जाइ छियो जा। कनिया। हां बाबूजी जा तू आराम कर, अब हमरा बौआ चलि गेलै घर से बाहर त काम हमरा करऽ पड़तै। हां काम तो करऽ पड़तै। जाइ छी कल पकन के डोल है के ओइ में पानि छी भरने आने ला जाइ छी। हे एहन बात नहीं बता, जा आराम कर तू, वो हमर काम है। जा बाबू हमर। ठीक है बाबू। बाप रे बाप कते दिन के बाद घर में चांद तराए वाला तब कन्या आराम करऽ चाहे, आब कन्या के आराम हम देबै। एगो बात कहू my? कहू ने मान कथी कहै छी? ई जे थाना पथारी कर जेबे केस तेस कर जाए पुलिस ला वैसे बढ़िया हम कथी कहै छियै सबसे पहिने अपना बिजली के इलाज करा लेती। कहियो न कैला हम जे एकरा देखै छी ने एना करैत तऽ हमरा डर लगैया हाथ से बेहाथ नहीं भऽ जाओ। अहाँ के मन कथी अहाँ बाप मतार के ओहने छोड़ दू? से बात हम कहाँ कहली माय, ओकरा तऽ हमहूँ नहीं छोड़बै लेकिन बिजली के जे देखै छियै दिमाग की हालत एकर तो यार जे खराब जे कहूँ भ गेलै तो बाद में दिक्कत होती ना। देखू ने मान यहाँ बात तो सहिए कहै छियै लेकिन ई दिमाग में जे धैने हो कि बिजली के ठीक ठाक करा क आ तब जे कुछ नहीं करब यहाँ माता बाप के से यहाँ गलत सोच में छी। हाँ देखी तो वहाँ के बेटी है ने तो हमरो बेटा लेखा मानू, उ गलत कहीं है तो अपनो सब ओकरा साथ गलत करबी नहीं, बाप रहे चाहे मतार हम नहीं छोड़बै। अच्छा ठीक छै मेहमान हम पैसा के व्यवस्था करै छी आ नीक डॉक्टर ल बौआ के लऽ के चलै छी। My कहलियै बिजली गेली कतऽ? बिजली अभिये गेलै या कल के अबै छी बाथरूम में सब हम देखै छी कहूँ फेर भागि उगि नहि जाय। देखियौ जाइ नीचे जाइ ओनी गेतैया गेतैया गे आब केना होतै? नहीं मेहमान तऽ सही बात कहलकै यौ, पहिले बिजली के इलाज करा लै छी आ तब ओकर इलाज करबै बढ़िया से। हाँ पैसा के व्यवस्था करऽ पड़तै। देखिए कनी। हाँ पीप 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 सीधा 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 है चल घोड़ा चल चल पीप पीप पीप। अब अब मैं सिटी माँ मैं सिटी माँ पीप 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 पीप। ए हट हट चिप दे दो हट चिप दे हट हट पीप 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 पीप। कितनी झिला लगी बड़ी निक लागे एकरा हम अपना घर ले जेबै तऽ घर में बैस के खेलाबै। ए पीप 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 कते मन लागे। हमर साउस के कथी भ गेलै तुरंते कुछ समझ में नहीं आबे। फोन कने चलिए त जल्दी आउ ना मेहमान, जल्दी आउ ना। ई बुढ़िया के कथी भ जाइत रहे हो बाबू। सुन हां कत जाय छ? कथी कत जाय छ? कैला तोरा हम केला कहियो? कहना कैला नहीं कहबो भाग पागल। हम जब अब तू नहीं चला गए। ना हम जब हम काम से जाय छी ससुराल। हम ससुराल जाय छी। तू हमरा ससुराल कथी कर देबी? तू कथी कर जेबी? हमर कत के साउस के मन खराब है तो ओइ लागे जाय छी, तू नहीं जो। साउस के मन खराब। हो बाबू तोहर साउस के मन खराब ना हो। ना हम जब तोहर साउस से नहीं हो जाला। ना हम जब बाबू ई कोन पागल से हमरा भेंट भ गेल, हम बेकार रुक गेलिए। ई टेम्पल वाला में जाबी है? हां तू भी तू। हां तो बाबू क्या देखी ना के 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 अभी क्या के अभी तक ना क्या क्या अभी पाओ पाओ सब फाड़ देते हो पाओ पाओ। मुझे मुझे ये पागल ना मुझे जूता लेनो, जूता देख लो, जूता कहां बनी है? ना ना मुझे बिस्कुट ले भी, बिस्कुट बिस्कुट ले भी, बिस्कुट ले ले भी तोरी बहिन। उठ उठ क्या अइले त अब हम मारते मारते सोजा कर देब। हां दिमाग चाट के रख देब। ई गांव वाली के बेटी है क्या कुछ समझ में नहीं अभी। अब देखी त केन पचा तोरी तोरी बहिन रोटी अभी ताप माथा चाट के रख दे बाबा। जाई नहीं जाई अब अच्छा हम साल पागल बदले पागल डर आप जाइले ना त काट के धऽ देबो। हां जाय दे चिकन से हमरा बाबा बाबा चार पर हम मार आप बस तो सातों में पिघले मार तो नहीं। देखी ता देखी ता देखी ता वो क्या नहीं बाबा भाई बाजू नहीं छोड़बो, नहीं छोड़बो। आप जाइले ना तो मार देबो हम कते छु नहीं या तो ये अभी पकड़े सर छोड़ दे। नहीं जाबे नहीं जाबे हम ससुराल नहीं जाए सर, मर जाओ बुढ़िया। चल पहले तोरे लगे जाए तू, चल चल ना हम जाए चल सर। कुत्ता कटने चले से एक हम तोक लियो। चल चल गांव वाली काकी गे, गांव वाली काकी घर में कोई नहीं मर गेल है। गांव वाली काकी छगे कत छले? ए गेल छले कता गेल छले? कता गेल छले सार तभी से लगैने हबा। आइ कले एकरा ओने छोड़ दै छ दे भाई। कहै छले बाथरूम जाइ छै त कथि बाथरूम में घुसी जरे जरे बाथरूम में कता गेल छले? आइ रोड पर टेम्पल पर बैठल छले। हम जाइ छलिए ससुराल आ ससुराल नहीं जाय देलक, हरान कर चला दोग भी चला हमरा। मुझे बा देखि त रोड पर कथि कर छले या? टेम्पल आके चले टेम्पल टेम्पल पी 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 कर छले। वो न नहीं को आइन देला बढ़िया है ने, आइन देला बढ़िया है। ससुराल नहीं गेलिए से सार कथि ससुराल में कटहर खाए के ह? कटहर नहीं खाए के है, कथि खाए? सास के मन खराब है तोरा बहिन के नहीं त जो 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 सार प्राण त्याग दे तू सास। हाय अहाँ कत जबै? वो अपना ससुराल जाय है। मम्मा हम जब ओकरा संग गाम अपना सब चलब साँझ में घूम पार्क में। तू तो मने सुहाय छी तो ने सुहाय। देखी त देखी त ये तते गड्ढा उड़े छै रौदी त साफ क पड़ गेलै, रौदिए पड़ गेलै। गे दैया ये तेल चट्टा ये अपने से पानी छीटी छी आ झाड़ू बहारू करै छी। घर में पुतहुआ नहीं है? ये भौजी अहाँ के नहीं मालूम है, पुतहुआ है न घर में, पुतहुआ के देह में बौआ है ते दुआरे आराम कर दै छी। गे दैया गे अभिये से आँय अभिये से आराम करतै? अखन तक कते दिन बाकी है? अखने से आराम करतै तब न बौआ के पेट में पालन पोषण नीक से हेतै। अच्छा कोनो बात नहीं, नीक बात है अपना पुतहुआ के आराम दै छियै नहीं? हाँ। नीक बात है, सब गोरा के दियक चाही। चलू कनी बैठू, कनी काम है के यहाँ सब। कहू न बाद में बाहर अब। कहू न कोन काम है? कहलियै हाँ जे बुझते छियै हमरा बचिया के केहन हालात है, पागल भ गेल है। हाँ ओहि दिना मिठाई बाँटऽ गेल बौआ घर के खुशी में तऽ बेटी अहाँके केना सुनू न तो ओकरे इलाज के लेल हम पैसा खोजै छी। हमरा 2 लाख रुपया कर्जा। भौजी ढौआ तऽ अहाँके हम देती, लेकिन अहाँ बुझबे करै छियै हमरा अपनो ढौआके काम छै आ काल्हि भऽ कहूँ अपने घर जे घुरिया गेलै तऽ अपना अच्छे हम जायब लोकसँ माँगऽ। होय कोन ढङ्गके लोक छी अहाँ? आँय 7-8 महीना बाँकी है छै आ पहिलितेसँ यहाँ ढौआ ओरिया कऽ रखने छी। हमरा दू न, ओहिसँ पहिले हम अहाँके दऽ देब ब्याज जोड़ि कऽ। नहि ये भौजी, हमरा होत पोता तऽ हम पोताके छठियारमे भोज भात करब, बलियासँ बनायब चाँदीके, आ पोती होतै तैयो भोज भात करबै, ओकरा पायल बनेबै। अहाँ बात नहि बुझै छी, हमरा बहुते नहि होत अखन पाइ। भौजी जाउ। हे सीधे सीधे कहू कि यहाँ जरे ढौआ के कारबार नहीं करे के है, यहाँ के कर्जा नहीं देब तऽ यहाँ बहाना लगबै छी लबड़ा कहीं के। हे गाम बाली भौजी, अहाँके मनमे दुख लागि गेल? नहि कोनो बात, अहाँ जे हमरा समझू, हमरा अखन हमरा बहुते नहीं हैत। राखू सड़ जात ढौआ गुजर खसुआ के, एना बेरा मौका में नहीं पड़ोसिया के सम्हारी तऽ कहिया सम्हारी है। बड़ चालू है गाम वाली, बाप रे बा, अपन रुपया ब्याज पर लगेने है, दोसर से ऐचा पैंचा मांग कऽ बेटी के इलाज करेते, बड़ होशियार है। देखी तो गाम वाली काकी के घर वाला छोड़ के चली गेलिए। गाम वाली काकी से गए, गाम वाली काकी। काली पड़ता मामा अय्या हर्रा हर्रा भागना धरता हे, हमरा दिस से ताकबी नहीं, तोरा मौसी के लागो उड़े रे जब। या मामा मामा गाम वाली काकी, ये गाम वाली काकी ये घर में नहीं छे। ये हो गे एनिया ना कथी भेल केला ना होकरै छै गे? कहलियो बिजली की का बिजली? हां का हो भैया के बिजली गेलै हमरा ने हमान जे रे। ए तोरा नेमान जोरे गेलु, लेकिन तोहर नेमान ने ओकरा छोड़ के भाग गेलौ। छोड़ के भाग गेलौ? हां के दैया गे अपने मने केना छोड़ के भाग जेतै के my के my कहियो रे पठिया रे, ओकरा तऽ हम 2 लाख रुपया देने छियै जे हमरा बेटी के उ पागलपंती बलू के करा दे बलू my. ओ बाप हो बाप, गे तू 2 लाख रुपया देने छलिया, वो लग के भाग गेलौ तोर बेटी के। नहीं का हमर बेटी चौहतिया ना हो, वो तैयो छोड़ के चल गेल, गिरल हो। तब तो गिरल तोरा नहीं भेल, पकड़ के लाब रे। तोहर बहिन नहीं है, तोहर दीदी नहीं हो रे, टोला पड़ोस में कैला रही लोग ये दिन रात लागी नहीं। नहीं हम एहि दुआरे नहीं उठैली हुआ, तोर बेटी के जे उठैती तो तोर बेटी मारऽ लगित रहे हो, बुझलिए? मारऽ लगी कतैया कतै रे, चल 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 गेट लगो ना, गेट लगो, कुत्ता घुस जा तू घर में। चल तोर बेटी बोक बताओ कतो भाग जा तू तो फेर, चल जल्दी। हां गे माई बोल ना गई। हाँ तोरो हम 5000 के साड़ी किन देबौ आ कहलियो बौआ हतु ना हमरा कोनो तो तोरा नहीं बलिया बना दे पड़तो हमरा धिया पोता के। ए हमर बुढ़बा गे my, हमर ससुर अते खुश होनाइ से बातें छोड़ दी, नाचे छली खुशी से पागल हो गेली आ पूरा टोला में मिठाई बात नहीं फिरे है के। हाँ गे my सबके बोलियो बौ आ पमरिया नचेबै दूरा पर। हाँ बड़ी खुश छियै, कथी भेल? ए चंपा बुआ खुश तो छिबे छी, आ कनी मम्मी से बतियाई छली फोन पर। ये भौजी ई सही बात है से अहाँ के पेट ने बौआ हबा? हाँ ये बुआ ई सही बात है। अहाँ के के कहलक? ये भौजी ई काका नहीं हबा से सौंसे टोल मिठाई बाटे त हम कत के ले बुझाई झूठे कही त हम अहाँ ल चिरेली पूछे। ए से बात है। ये भौजी एगो बात कहू त अते दिन अहाँ के छल बियाह केला भ गेला, का होइ छल अहाँ के ध्यान पुतन कोन दवाई खेल के ध्यान पुतन? ये बौआ हम नहीं दवाई तवाई नहीं खेलिए, एगो बाबा लगायल छलै बुझलिए नहीं, तऽ उहे बाबा कहलकै कि डनिया ही बेट खौकी सब कऽ देने छलै, ओहिके लऽ के धिया पुता नहि होइ छलै, देख देलकै नहि तऽ भेलै बौआ। ये भौजी तब के भगवान के घर ने देर है या अंधेर नहीं है। यहाँ के लोग कहै छल नहीं से बझनिया बझनिया है के, लेकिन आब कोई नहीं कहता अहाँ के बझनिया। हाँ ये बौआ अहाँ तऽ सही बात कहै छी, हमरा लोग तऽ रास्ता नहीं चलऽ दै छलै बझनिया कहि कहि के, आ भगवान तऽ हमरो सुनि लेलकै पुकार। सीताराम सीताराम हे भगवान। रे पंडित जी सबके तऽ आइ काल्हि के जजमान सब भैली नहि करै छै, जेना बुझाइ छै हम मेहनत नहि करै छी। रे कतेक चीज याद राखऽ पड़ै छै, कते मेहनतसँ मंत्र हमसब पढ़ै छी, मुदा दक्षिणा दिया कालमे बाप रे बाप एकरा सबके करेज कटै छै करेज। हे भगवान सीताराम सीताराम। गर्मी तऽ सीधे देख तोरी भाला की केकर बचिया छै। ए तोरी के रे के हा ए हमर हमर मामा मामा। हे भगवान एकर मामा के है? के हो तोहर मामा? हम के न गेलियै ना तोरा तू झूठ बोलै छै। हमर मामा तोरी के हम पंडित जी छी। पंडित जी कोन पंडित जी? पंडित जी ना हमर मामा ले दान मामा। हां अब बुझाय आवे ई बता छै एकरा छोड़ि देलकै। आ कोनो बात नहीं, जाले एकर गार्जियन नहीं भेट जेतै हमरा ताले तक ले एकरा राखऽ पड़तै। कोनो बात नहीं भगवान तू ई काम सफला, कोनो बात नहीं। आ जा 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 बाप रे बाप ई त खतरा के निशान। हमर मामा ले दे, हमर मामा ले दे। मामा ला मामा ला चल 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 मामा मामा तोरा थाह छौ मामा। चल चल हमरा सीताराम सीताराम चल चल चल। हमर तो मामा हमर मामा के तू चिन्है छै? हमरा ना बिस्कुट किन दिया। बिस्कुट? बिस्कुट ठीक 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 दुकान पर चल बिस्कुट किन देबो। दुकान कतऽ छै? अगाड़ी अगाड़ी। हमरा टांग मे पाकै छै। पाकिया? अच्छा चप्पल किन देबो। चल हमरा चप्पल दे। ना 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 बाप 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 रे बाप। चप्पल दे। अच्छा दुकान में दुकान में तोरी के एकटा तू एकटा ना दुनू पैर दुनू पैर दुनू पैर ना तोरी के पैर ना घर में घर में हम जे से मामा ले जेबे मामा ले। हमरा के डांटे छै कहला, हमरा डांटे छै कहला। ले तो अपन चप्पल ले। अच्छा ठीक छै चल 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 बिस्कुट किन चल बिस्कुट। चाचा चाचा अब कथी करबे? भाग गेलो पैसा लऽ के कथी करियो? के का किए कथी भेलो रे? के बिजली दीदी तई चलू आगे या त यो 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 चलो। हां तई चलू गिरल त कत गेलै? ई झोटरा में त ना हो गए। बिजली बिजली के बेटी के बिजली पाऊ पाऊ के भाई के मां बिजली जगे ऊ पकड़ के रखे रहते त नै होई त कत गेलै कत ना। के तभी हमर दिमाग कामे नै कैलक के देखलिए नै से हमरा तोरा बोलबो चल गेलियो। हमर बेटी कत गेल नै गे, एहन अवस्था में छल। बढ़िया से आपस है कि नहीं मुरकटी अबै छै कि ने? हां अबैत रह अबैत रह। हे भगवान कनी के सद्बुद्धि दो। हम मुरकटी छियै। हम मुरकटी नहीं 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 हम मुरकटा कहाँ? हम छी मुरकटा, तू नहीं छी मुरकटी। मुरकटी पगले पगलेट भी कत गेलै? ए पगली भगवान आ पगली ए भगवान कत भाग गेलै? केकर भार हम उठा लेले, आब जे एकरा जे छोड़ि दियौ तऽ हमरा तऽ घोर पाप लागत, घोर पाप। बाप रे बाप, गेलै तऽ गेलै, कतऽ कतऽ गेलै? केना बुढ़वा ताकै। पगलबी अगे पगलबी मुरकटी, हे भगवान कतऽ चलि गेलै, कतऽ हमरा तू बबबै छौ। बाप रे बाप, कतऽ गेल? बाप रे बाप, बाहर रे बाहर निकल तोरी के, ओहिमे लसैक जेबै तऽ। बाप रे बाप, अब बाहर निकल मार, कौन पागल सब पड़ा पड़ा। बाप रे बाप, सुन तू एहिमे जे जाइ छै आ लसैक जेबै तऽ लसैक जेबी, तोर बापे लसैक जेतौ, तोर माइए लसैक जेतौ। बाप रे भगवान, कतऽ फंसा देने छै हमरा। तू सुन तो चल, अब ये ना तोरा नहीं छोड़बो, तोरा हम दोसर उपाय लगाबऽ पड़तै हमरा। चल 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 तू, अरे मामा गाड़िया न न दे तोरी के। पकड़ फोन बजे। माय के माय के पेट में चोट लग गेलो गई, बहुत कते दर्द होई, फोनो बजे। My गई। बिजली गई, बिजली छै गई। ये बेटी, ये काकी सुनू ना, कहलिए हमरा बेटी के देखलिए या पागल पागल जी का छलै, केस छलै के छोट छोट मुरकटी जी का देखलिए या? देखलिए गे काकी, नौ देखने छ या बिजली देखलिए यहाँ? नहीं नहीं देखो को नहीं देखने गे काकी। गे एना जे हल्ला करबी तो नौ भेट वाला हमरा कथी बुझाय हो? बिजली दीदी नहीं शहर दिसन चलि गेल हो तू बुआइते बुआइते। रे रे पोठिया रे, केना कहू शहर नहीं देखने नहीं उखने, एना कर हे ओहि नोचा पोखरि दिसन एक बेर देखै छियै, ओनी मा कहूँ खेल धूप चलि गेल होतै। चल तब चल चल देखियै। गे काकी गे झूठे के कैला हमरा परेशान केने छै, हमरा जाय दे न। जाले हमर बेटी नहीं भेटतौ नहीं तारे तोरा नहीं जाय देबौ। बाऊ बाऊ, अब तोहर बेटी कतऽ गेलो नहीं गेलो ओकरा लागी तू हमरो परेशान कइने छै। एना कर रे पोठिया, तू ही रास्ता देख त, हम ई एनी में देखै छियै, देखै छियै दोकान सब वाला एनी जइया। हां पूछै छियै हम एनी में एकरा सबके मालूम है कि नहीं। यौ चना वाला सुन त, हमर बेटी छलै के उ मुड़ी कटायल जी का पगलेट है, देखलिए ओकरा? नहीं देखलिए हम, कहलिए अभी यहाँ बहुते रंग के आदमी सब अभी नहीं देखलिए, देखती तो कहबे करती। नहीं देखलिए आयल होती आई पोखरी पर नहीं देखलिए तो बहुते रंग के आदमी सब चल है क्या? ये दैया सब कहीं नहीं देखलिए, नहीं देखलिए तो देखला क्या? पागल बच्चा है के तो केना एकरा छोड़ दिलिए अकेले, नहीं छोड़े पड़ी ना। बच्चा न है you, सियान है, पगलेट भ गेलै, कोन फुट्टा हमर मेहमान जे आयल छलै आ उ छोड़ के भागि गेलै यौ, ताहि दुआरे हम खोजै छियै ढूँढै छियै। आ हे सुनू, या इतने कहू है लेकिन हमर बेटी तो हमरा फोन करब, लाउ तऽ हम नंबर लिख दै छी। ठीक है ठीक है, लिअ मोबाइले में दऽ दे, मोबाइल लाउ ना। बजर कसा लॉक खोलू ना, जल्दी लॉक खोलू ना, कतऽ चलि गेलै? लाउ कहाँ दवाई है? हाँ यह नंबर पर फोन करब होतै? होते होते लिअ ठीक है। आइ तऽ हमर बेटी तऽ फोन करबे करब। होते होते लिअ ठीक है। ए पगली के चल ना तोड़ी के कर ओ हिरे बा, सीधा तो सीधा सीधा ए तोड़ी के ए की भेल तोरा? ए पगली रौदा लागी, रौदा लगी ए एसी में तोरा लगी। चल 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 तोड़ी के कतऽ भैंस गेलौ हम। बाप रे आ तोड़ी के ए पगली, बाप रे ई त हमरे बाह चाहिए। हमरा खोल दे। खेत रोपे के पागल देखते त की कते पंडित जी के लतिया की भेल तोरा की भेल तोरा हमरा ई खोल दे हम अपन मम्मा ले जेबै खेत रोपे त खेत रोपे जेबै मां हमर मां छै मम्मा मां ए पगली कहीं पूछे छियै त कहै बोलू नहीं है माय बोलू हम एकर नहीं छी तोरी चल चल अरे बाहर बाहर दादा पगली बाप अरे बोल आ पगली तोरी के कौन गलती कैलहुँ हूँ जे हम पूर्ण कमाई चललहुँ हूँ धतूरी के कतहु भागो बाप रे बाप तऽ दाँत काटि लेलक बाप रे पागल बता छलै कोन ठीक कोन बीमारी होतै कोन नहि बिख हमरा लागि जाइत डॉक्टर के सेहो देखाबऽ पड़त हे भगवान ध्यान दिह कनी पागल के बाप रे बाप सीताराम सीताराम हे भगवान।